आशा करै छी अहाँ सब बढ़िआँ हैब। तऽ हमसब चर्चा करै छलहुँ श्री रामचरित्र मानसके बालकाण्डमे आओर पूर्व चर्चामे हमसब भगवान शिवके विवाह सम्पन्न कऽ कऽ कथाके विराम केने छलहुँ। भगवान शिव विवाह कऽ कऽ कैलाश पर माता पार्वती के साथ पहुँच गेल छलथि। कुछ दिन बाद भगवान कार्तिकेय के जन्म भेलनि और तारकासुरक नामक जे राक्षस छल हुनकर वध कऽ कऽ बाबा आनन्दपूर्वक अपन गण सहित कैलाश पर निवास कऽ रहल छथि। एतऽ तक हमसब चर्चाके केने छलहुँ। आजुक क्रममे चर्चा ओतहिसँ आगू बढ़तै। तऽ ई जे संवाद छलै ई याज्ञवल्क्य आओर भरद्वाज जीके संवाद छलै। भरद्वाज जी प्रश्न केने छलखिन, राम कवन प्रभु पूछो तोही, राम के छियथ? तऽ इएह प्रश्नके उत्तर दैके क्रममे याज्ञवल्क्य जी भरद्वाज जीके शिव चरित्र सुनौलखिन आओर कहै छथिन, अहाँके हम शिव चरित्र किया सुनेलहुँ? प्रथम ही मैं कही शिव चरित्र बूझा मरम तुम्हार, शुचि सेवक तुम राम के रहित समस्त विकार। हे भरद्वाज, अहाँके हम भरत भगवान शिवके चरित्र सुनाके ई जाँचऽ चाहलहुँ जे अहाँ रामकथाके समुचित अधिकारी छी कि नहि। रामकथाके वएह समुचित अधिकारी होइत अछि जिनका मनमे शिवजीके प्रति श्रद्धा आओर प्रेम उत्पन्न होइत अछि। किएक तऽ भरद्वाज तऽ इहो कहि सकै छलखिन बीचमे ने कि हे याज्ञवल्क्य जी, अहाँसँ तऽ हम प्रश्न केलहुँ कि राम कवन प्रभु पूछौ तोही, लेकिन अहाँ तऽ हमरा शिवचरित्र सुना रहल छी। बीचमे नहि टोकलखिन, शिवचरित्र पूर्णतः प्रेम से सुनलखिन। हेबाको इएह चाही कि शिवचरित्र जे छै ने, ई श्रद्धा आओर विश्वासके मिलन छियै। श्रद्धा आओर विश्वासके जहन मिलन हेतै ओतहिसँ जन्म लेतै भक्ति। आओर श्री रामचरित्र मानस श्री राम कथा जे छियै ओ भक्ति आओर भगवानके मिलन छियै। ताहि दुआरे पहिले श्रद्धा आओर विश्वासके मिलन के उपरान्ते भक्ति आओर भगवानके मिलन होइ छै। तऽ शिव चरित्रमे याज्ञवल्क्य जी भरद्वाज जीके कहलखिन शिव चरित्र सुनेलाके बाद कि प्रथम ही मैं कही शिव चरित्र बूझा मरम तुम्हार, शुचि सेवक तुम राम के रहित समस्त विकार। कि अहाँ वास्तविकमे रामकथाके अधिकारी छी, किएक तऽ अहाँ मन लगाके शिव चरित्र सुनलियै। लाइवमे जुड़ल समस्त आदमीसँ अनुरोध, विशेष आग्रह जे चैनलके सब्सक्राइब अवश्य कऽ ली ताकि कथा यात्रा परिवार एनाहिए नमहर होइत रहै अहाँ सभक सहयोगसँ। जे सब एखन तक नहि सब्सक्राइब केलहुँ सब्सक्राइब अवश्य कऽ ली। मैं जाना तुम्हार गुणशीला, कहो सुनो अब रघुपति लीला। सुनहु मुनि अजु समागम तोरे, कही न जाय जस समुख मन मोरे। हे भरद्वाज, अहाँके गुण और स्वभावके हम जानि लेलहुँ, अब विस्तार पूर्वक राम कथा सुनू। तऽ रामकथामे जखन शुरू भऽ रहल अछि तऽ इहो शिव आओर पार्वती जीके संवादसँ ई आब जे कथा प्रारम्भ होमऽ जा रहल अछि ई कैलाश पर बाबा माता पार्वतीके सुना रहल छथिन। परम रम्य गिरवर कैलासो, सदा जहाँ शिव उमा निवासो। ई कैलाशके जे शिखर अछि ने ओ एकदम मनोहर, एकदम सुन्दर शिखर अछि। ओहि शिखर पर बाबा सदाशिव शम्भु विराजमान छथिन आओर माता पार्वती पूछि रहल छथिन। की पूछि रहल छथिन? वएह प्रश्न केलखिन हन जे राम के छथि। आगू चर्चामे औतै जे वएह पार्वतियो जी इएह प्रश्न पूछि छथिन कि राम के छथिन, एहिपर हमरा बताउ। तऽ बाबा तुलसी लिखै छथिन, परम रम्य गिरवर कैलासो, जहाँ सदा शिव उमा निवासो। कैलाशके जे शिखर छै ने ओ एकदम रम्य, एकदम सुन्दर शिखर छै। ओहि कैलाशके शिखर पर एकटा बट वृक्ष छै, जे बट वृक्षके नीचाँमे बाबा बैठल छथिन। यहाँ ओ बट वृक्ष बाबाके विश्राम करैके स्थल छियै। शिव विश्राम विपट श्रुति गाया। बटके जे वृक्ष छै ओहिके नीचाँमे बाबा आरामसँ आराम कऽ रहल छथिन, बैठल छथिन। जटा मुकट सुर सरि सिर लोचन निमिष विशाल, नीलकंठ लावन निधि सोहा बाल विधुभाल। बाबा नीलकंठ जटा मुकुट एकदम सुन्दर शान्त स्वभावमे बटके वृक्षके नीचे बैठल छथिन। मैयाके लगलनि जे नहि, ई अवसर सबसँ नीक अछि बाबासँ प्रश्न करैके लेल। बाबा बैठलमे लागि केहन रहल छथिन? बैठे सोहे काम रिपु जैसे, धरे शरीर शान्त रसु जैसे। पार्वती मैयाके लागि रहल छनि कि इएह सबसँ बढ़िआँ समय अछि बाबासँ रामकथा पूछि लैके। बाबा पूछि रहल छथिन आओर बाबा तुलसी मानसमे लिखै छथिन, कथा जो सकल लोक हितकारी, सो पूछन चह शैल कुमारी। कथा जो सकल लोक हितकारी, सो पूछन चह शैल कुमारी। ई कथा जे छै से समस्त लोकके हितकारी हिए। इएह कथा कोन जी? रामकथा। माता पार्वती भगवान शिव से पूछि रहल छथिन। आ प्रश्न केना केलखिन हन माता? विश्वनाथ मम नाथ पुरारी, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारी। हे विश्वनाथ, हे समस्त सृष्टि को संतुष्ट करे के बला भगवान विश्वनाथ, पार्वती मैया कहि रहल छथिन। आओर आगू कहै छै, मम नाथ पुरारी, अहाँ तऽ संसार सृष्टि सम्पूर्ण सृष्टिके नाथ छेबे करी, लेकिन अहाँ हमर विशेष नाथ छी। मम नाथ पुरारी, अहाँके महिमा तीनों लोकमे, सारा संसारमे सब जानि रहल अछि। चर अचर नर नाग और देवता अहाँके चरण की सेवा करैया। प्रभु समरथ सर्वज्ञ शिव सकल कला गुण धाम। अहाँ समस्त, अहाँ सब चीज करैमे समर्थ छी, अहाँ सब गुणके धाम छी। जोग ज्ञान वैराग्य निधि प्रणत प्रणत कल्प तरुगान। हे प्रभु, अहाँ सर्वज्ञ छी, सर्वसमस्त छी, समस्त कला और गुण के निधान छी, और सबसे बड़ा बात कि प्रणत काल नाम, अहाँके नाम लेला से समस्त पापियों के उद्धार भऽ जाइए। हे स्वामी, अहाँ हमरा ई बताउ जे राम के छियथि। आब हमरा मनमे पहिलेवला सन्देह नहि रहि गेल। पिछला जन्ममे जे सती रूपमे माताके सन्देह भऽ गेल छलनि, ओ सन्देह आब नहि। बाबा से कहै जे ओ सन्देह हमरा समाप्त भऽ गेल अछि, अहाँ आब हमरा राम के छथि एहिके बारेमे बताउ। कि दशरथ पुत्र जे राम छथिन वएह परब्रह्म राम छथिन या परब्रह्म राम कोई और छथिन? जो नृप तनय त ब्रह्म किमी नारी विरह मति भोर, देख चरित्र महिमा सुनत भ्रमत बुद्धि अति मोर। हे महाराज, हे विश्वनाथ, हमर ई मति थोड़े भ्रमित भऽ रहल अछि, अहाँ कृपा करके हमर ई भ्रमके दूर करू कि दशरथ नंदन राम जे छथिन वएह परब्रह्म राम छथिन? यदि वएह परब्रह्म राम छथिन तऽ हुनकर अवतार केना भेलनि? पुनि प्रभु कहो राम अवतारा, बाल चरित्र पुनि कहो दारा। कहो कथा जानकी विवाहो, राज तजी सो दूषण काहो। बनबसी कीन्ह चरित्र अपारा, कहो नाथ जिमि रावण मारा। यदि वएह राम छथिन तऽ हुनकर बाल चरित्र हमरा विस्तार से कहू, हुनकर जानकी जी के संगमे विवाह केना भेलनि सेहो हमरा विस्तार से कहू, आओर राम जी के की अपराध छलनि जाहिके दुआरे हुनका राज तेज छोड़िके वन जाय पड़लनि हमरा सेहो कहू। आओर हे नाथ, ओ वनमे रहिकर जे अपार चरित्र केलखिन ओहो हमरा कहू, कोन कारणसँ रावण सीताजीके हरण भऽ गेलनि हमरा सेहो बात कहू। बहुरी क्यों कहो करुणातन, किन्ह जो अचरज राम। प्रजा सहित रघुवंश मणि, किमि गवने निज धाम। आओर हमरा ई विस्तार से कहू, राम जी के जे समस्त चरित्र छै ओहो हमरा सुनाउ, आओर प्रजा सहित रघुवंश मणि किम गवने निज धाम, आओर प्रजाके सहित रघुवंश मणि केना अपना धामके गेलखिन ओहो हमरा विस्तार से सुनाउ। हरहि राम चरित्र सब आए, प्रेम पुलक लोचन भर छाए। बाबा जहन ई प्रश्न सुनलखिन ने तऽ बाबाके मन गदगद भऽ गेलै। बाबा एकदम खुश भऽ गेलखिन तुरंत। और प्रसन्न मन से बाबा सबसे पहले जहन ई प्रश्न सुनलखिन कि बाबा के मन में पूरा रामचरित्र आबि गेलनि, लेकिन बाबा थोड़े देर बैठ के प्रभु के ध्यान केलखिन, समाधि लागऽ लगलनि, लेकिन प्रश्न राम के छलनि ने, समाधि से बाहर एलखिन और समाधि से बाहर आबि के रामचरित्र सुना रहल छथिन। बाबा कहै छथिन, कथा जो सकल लोक हितकारी, सो पूछ चह शैल कुमारी। ई समस्त कथा लोक के हितकारी कथा छै, अहाँ हमरा ओ कथा पूछि रहल छी, एहि दुआरे हम बहुत प्रसन्न छी। और प्रसन्न मन से बाबा कथा सुना रहल छथिन माँ मैया के। मगन ध्यान रस दंड जुनु पुनि मन बाहर किन, रघुपति चरित्र महेश तब हर्षित वर्णे लिन। बाबा के समाधि लागऽ लगलनि, लेकिन समाधि से बाहर भऽ कऽ बाबा कथा के शुरू कऽ रहल छथिन। पूछ हे रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनि गंगा। तुम ही रघुवीर चरण अनुरागी, किन प्रश्न प्रश्न जगत हित लागी। हे पार्वती, एकटा तऽ हमरा जटा से गंगा बहि रहल अछि, जे गंगा में समस्त लोग स्नान कऽ कऽ अपन पाप कटित कऽ कऽ पुण्यके प्राप्ति कऽ रहल अछि। लेकिन अहाँ जे आइ हमरा से प्रश्न केलहुँ हन, ई जिभिया रूपी गंगाके प्रकट करैके लेल, ई गंगा लोकके घर घर पहुँचके समस्त पापके मिटा सक मिटबैमे सामर्थ्य रखै अछि। ई सकल लोक हितकारी, ई समस्त जनके हितकारीके लेल ई प्रश्न अहाँ हमरा से केलहुँ हन। अहाँके एहि प्रश्नके लेल बहुत बहुत धन्यवाद। एहि प्रकारे अहाँ हमर अहाँके बार बार धन्यवाद। अहाँ सनक हमर कोइ एहि संसारमे हितकारी नहि भऽ सकैए। जे बाबा रामजी पर चर्चा करैके लेल एकदम उताहुल छथिन जे कखन हमरासँ प्रश्न लोक करय आओर हम ई चर्चा करी। आ ई चर्चा प्रश्न मैया केलखिन हन आओर बाबा ओकर जवाब दऽ रहल छथिन राम कथाके रूपमे। कहै छथिन रामजीके कथा जे अहाँ पुछलहुँ हन एहिके लेल अहाँ धन्य धन्य गिरिराज कुमारी। हे गिरिराज कुमारी, अहाँ धन्य छी। अहाँ बाबा दू बेर कहै छी धन्य धन्य गिरिराज कुमारी। अहाँके बार बार धन्यवाद। अहाँ हमरा से ई श्री राम रूपी प्रश्न केलहुँ हन, एहिके लेल अहाँके बार बार धन्यवाद। आओर बड़े आनन्द से बाबा कथा शुरू कऽ रहल छथिन। बंदहु बाल रूप सोई रामू, सब विधि सुलभ जपत जिमि नामू। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं को उपकारी। पूछहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनि गंगा। और भगवान शंकर अपन बाल स्वरूप राम जी के मंगलाचरण करै छथिन। बंदहु भाल स्वरूप सोई रामू। भगवान शिव ओहि बाल स्वरूप राम जी के भजै छथिन जे बहुत छोट बालक राम के ओ भजन करै छथिन आओर हुनका चरणमे ध्यान कऽ कऽ हुनकर मंगलाचरण कऽ कऽ कथाके प्रारम्भ कऽ सक कऽ रहल छथिन। बन्दहु बाल स्वरूप श्रीरामु, सब विधि सुलभ जपप जिमि नामु। जिनकर नामके जप केनाइ सब विधि सब प्रकारसँ सुलभ छै, सब प्रकारसँ आसान छै, ओहि बाल स्वरूप रामके भगवान शिव जप कऽ रहल छथिन निरन्तर। किएक तऽ हुनकर भगवान शिवके इष्ट देव राम बाल स्वरूपमे छनि। आओर बाबा जे कथा प्रारम्भ कऽ रहल छथिन, जय मंगल गुण ग्राम राम के, दानिम कुट धन धर्म धाम के। मेरा आप सब से आग्रह। बाबा मंगलाचरण केलखिन हन और कथा प्रारंभ करे। किन्नो प्रश्न जगत हित लागी। हे पार्वती, अहाँ जे ई प्रश्न केलहुँ हन ई जगत के हित लागै छै, संसार का हित करना ही चाहते हूँ। पार्वती मैया ने कहि रहल छथिन, वर्णहु रघुपति विमल जसु, श्रुति सिद्धांत निचोड़। वेद वेद के सिद्धांत का निष्कर्ष क्या है, काकभूषण जी महाराज कह रहे हैं। श्रुति सिद्ध मत होये उड़ गाही, राम भगति सबके सब जगम बिसराहे। श्रुति सिद्धांत क्या है। राम जी का भजन ही करना श्रुति का सिद्धांत है। राम जी के जे भजन छै वएह श्रुति के सिद्धांत छियै। भोले बाबा भोले नाथ माता पार्वती के एक एक प्रश्न का उत्तर उत्तर दऽ रहल छथिन। देवी सगुण और निर्गुण में कोई अंतर नहि होइ छै, किएक तऽ माता प्रश्न केने छलखिन कि सगुण प्रथम सुकारण कहो विचारी, निर्गुण ब्रह्म सगुण बपुधारी। पुनि प्रभु कहो राम अवतारा, बाल चरित्र पुनि कहो उदारा। कहो जथा जानकी विवाहो, राज तजे सोई दूषण काहो। बन बसहि किन्न चरित्र पारा, कहो नाथ जी रावण मारा। राज बैठे किन्न बहुलीला, सकल कहो शंकर सुखशीला। माता पार्वती के एते प्रश्न छलनि, वएह प्रश्न के उत्तर में बाबा आब उत्तर दऽ रहल छथिन। जो गुण रहित सगुण सोई कैसे, जलु हिम उपल विमल नहीं जैसे। जो निर्गुण है वही सगुण है, सगुण है बोले कैसे, जैसे बर्फ में पानी में कोई भेद नहीं है। जे निर्गुण छै वएह सगुण छै, जेना बर्फ और पानी में कोनो अंतर नहीं छै, एक ही निर्गुण में है और सगुण में है, कोई अंतर नहीं है। पानी निर्गुण निराकार है। गंगा मैया का जल देखिए, निर्गुण निराकार है, उसका कोई आकार नहीं है, पर भी उसी जल में जब हम कुंडल में कमंडल में भर लाते हैं तो उस जल का आकार हो जाता है, क्योंकि कमंडल का आकार उसे ग्रहण कर लिया है। उसी प्रकार भगवान तो निर्गुण निराकार हैं, लेकिन हमारे हृदय का जैसा भाव होता है उसी भाव को पात्र बनाकर भगवान साकार रूप ग्रहण कर लेते हैं। जही के हृदय भगति जस प्रीति, प्रभुत प्रगट तहाँ तही नीति। जिस प्रकार जेना जल के अपन कोनो स्वरूप नहीं छै, लेकिन वह जल जहन कोनो पात्र में आबि जाइ छै तऽ ओ पात्र के आकार लऽ लै छै, तेनाहिए भगवान निर्गुण निराकार छथिन, लेकिन भक्त के हृदय में भक्त के काम करे के लेल ओ विभिन्न प्रकार के रूप में भक्त के कार्य के सिद्ध करे के लेल अबै छथिन। राम सच्चिदानंद दिनेशा, नहीं तो हम मोह निशा लवलेशा। भगवान शिव समझाते हुए कह रहे हैं कि देवी राम सच्चिदानंद सूर्य हैं, वहाँ मोह रूपी रात्रि का कोई प्रश्न नहीं उठता। हर्ष विषाद ज्ञान अवगाता, जीव धर्म अहमति अभिवाना। हर्ष विषाद ज्ञान अज्ञान अस्मिता अहंकार ये जीव के धर्म हैं। राम ब्रह्म व्यापक जग जाना, परमानंद परेत परेश पुराना। राम जो परम ब्रह्म है वह परम पुरुष पर पुरुष हैं। आगू जे चर्चा छै ओकरा हमसब काल्हि करब। तब तक के लिए जय सिया राम।